आइके हमर टॉपिक छी जे आइ काल्हिके पुतोहु अपने मुने नैहर चलि जाइ छै, साउस ससुरके पूछि कऽ नहि जाइ छनि। तऽ एहिपर हम चर्चा करब। वीडियो कनि लॉन्ग भऽ जायत, अहाँ सब बनल रहू। देखियौ, सही बात छै जे अहाँके जँ जँ समय बदलै छै तऽ रूलो बदलै छै, आओर हर समयमे हर युगमे नीक आओर बेजाय दुनू रहलै। चलू एकरा हम जड़िसँ शुरुआत करै छी। पहिले जमानामे बहुत किछु नीक रहै तऽ किछु किछु खराबो रहै। जखन लोकके बियाह होइ छलै तऽ कोजागरा तक जाइत जाइत कुटुम्बमे सम्बन्ध खराब भऽ जाइ छलै। अक्सर लोकके देनी लेनी लऽ कऽ ई नहि देलथि, ओ नहि देलथि, बहुत गोटा किछु गछने रहै छलखिन तऽ कोजागरा तक नहि देलखिन, भाड़ दौड़ नहि देलखिन, बहुत किछु एकर रीजन होइ छलैए। रिलेशन खराब भऽ जाइ छलैए। होइत होइत दुरागमन तक तऽ एहन रिलेशन भऽ जाइ छलै जे कतेक गोटा किछु नहि लेबऽ दै छलखिन हँ, मतलब कनिआँके लऽ कऽ चलि गेलथि, ओ सभटा भुगतऽ पड़ै छलै कनिआँके। तखन आब अबै छी मुद्दापर। जखन कनिआँ सासुर जाइ छलखिन हमरा सब समयमे तऽ घरके साउसे ससुर गार्जियन रहै छलखिन हँ, ताहिके नीचाँ बर रहै छलखिन। ओ कहथिन तखने ओ नैहर जेथिन, दिन मानथिन तखने ओ नैहर जेथिन। कतेक बेर दिन घुरायल जाइ छलैए जे नहि एखन नहि जेथिन, तखन नहि जेथिन। ई नहि सोचै छलखिन जे पहिल पहिल बेर केओ एकटासँ अपन जन्मभूमि छोड़िके एलैए, ओहिमे साउसोके एकदम हाथ रहै छलनि। तैँ हम हमेशा साउसके कनि बेसी दोष दै छियनि जे साउसो एहि लेल आवाज नहि उठबै छलखिन। ओ भोगने रहै छलखिन, तकर बादो अखनो ई चीज छै जे हम जे भोगलहुँ से इहो भोगब। आब चलू एखन एहि पर छी, ओहि पर जायब तऽ फेर बहुत लम्बा भऽ जायत। तऽ नहि जाय दै छलखिन। आओर एकटा प्रश्न हर एक महिलासँ यऽ कि हर हर एक आदमीसँ कहि सकै छी, महिलेसँ किया, जे अहाँ सब बतायब जे कोनो परिवार या कोनो महिला नहि छूटल हेथिन जे हुनका नैहरमे बियाह उपनयन मूड़न हेतनि आ ओ हुनका नहि जाय देल गेल हेतै, आ चाहे ओहिके पाछाँ रीजन किछु हो, बहाना किछु होइ। तऽ आइ हम हमरा तऽ अपने कतेक बेर भेल यऽ, आओर हमरा बहुत नजदीकमे लगभग सब सङ्गे भेल यऽ। हमरा नहि लागैए ताहि दुआरे कि जे किएकि जे बात रहै छै हम बेबाक बाजि दै छियै। हमरा जखन बाजै छियै तऽ सरस्वती ठोरपर रहै छथि, हम कोनो चोरा नुका कऽ नहि बाजै छी। तऽ जखन हमरा सबके नहि जाय देल गेलै नैहरमे, लोकके एहन काज छै, केओ अहाँके बहिनके बियाहमे गेलखिन, विध करै छथिन, मधुश्रावणीमे नहि जाय देल गेलै, भायके कोजगरामे नहि आबऽ देल गेलै, गेल गेलै बियाह केहनो जग बीत जाय, मायके जग रहै, भातिजके उपनयन रहै, भायके उपनयन रहै, बियाह रहै, दुरागमन रहै, मतलब कोनो काज परोजन रहै, ओहि कनिआँके लेनी देनी जे भी मकसद हो ओ नहि जाय, नहि जेथिन तऽ नहि जेथिन। सोचियौ जे ओ दिन ओहि महिलाके कोना बीतै छलै। मतलब अहाँ कनैतो कनैतो बैसि नहि सकै छियै, अहाँ मोन छोट नहि कऽ सकै छियै, मन हुस नहि कऽ सकै छियै। तऽ ई सब जखन लोक भोगलकै, आओर कोनो भी बात होइ छै तऽ चर्चा तऽ होइते रहै छै, इतिहास तऽ लिखायले रहै छै, तऽ होइ छै तहन तऽ हेबे ने करै छै कि अपन बच्चाके तऽ या तऽ आब लोक कहै छै कि जे माय सिखबै छै। बहुत तऽ देखै छियै जे बालो बच्चा जखन ओ खिस्सा सुनै छै तऽ ओसभ अपनो सीख जाइ छै जे हमरा माय सङ्गे भेल तऽ एना भेल। आ बहुत माय कोना नहि सिखेतै। हम कि हमर ई कहब यऽ जे अहाँके समझसँ नहि बनल, अहाँ नहि जाउ। अहाँके बेटाके सासुरसँ नहि मन माफिक नहि ओतेक देलकनि, किएक तऽ मङ्गैवलाके दैवलामे तऽ अन्तर छै ने। अहाँ मङ्गबै कतबो आ दैवला नहि सकथिन, ई तऽ हेबे करतै। तऽ अहाँके नहि भेटल, आओर तऽ नहि किछु करै छै लड़कीवला, अहाँके जतेक माँग रहैए से ओ नहि पूरा करै छथिन। आओर तऽ अहाँके भगवान राम जकाँ स्वागत होइते यऽ सासुरमे, सबके समझ रहै, जमाए रहै, जमाएके भाइये किया नहि रहै, किओ पाहुन परक किया नहि रहै, बेटीके चाहे जते गति होइ छै सासुरमे, लेकिन लड़कावलाके सासुरमे आइ तक कतहु नहि होइ छै, सब हुनका भगवाने जेना मानै छनि। तऽ हमर कहैके मतलब जे अहाँके सासुर नहि पसन्द यऽ, अहाँ नहि जाउ। तऽ गार्जियन ओहि दिन ई डिसीजन किया नहि लेलखिन जे हम नहि जायब हुनका एहिठाम, हमर बेटा नहि जायत? एतऽ तक ठीक छलैए। अगर अहाँ पुतोहुके रोकलियै तऽ अहाँ जीविते छी। ओहि पुतोहुके तऽ अहाँ रोकलियै 20-25 साल बाद, तऽ ओहि पुतोहुके आब रोकैके कोनो चांसे नहि यऽ। लेकिन 10 साल अगर बाद जे अगर दोसर बेटाके बियाह केलियै तऽ समय बदलि गेलै, स्थिति परिस्थिति बदलि गेलै। बेटा अहाँके जॉब करै छथि बाहरमे, पुतोहुके रखथिन, ओ एक हफ्ता लऽ कऽ एलखिन, 2 दिन अहाँ लग रहथिन, 2 दिन ओ लेल नैहर जेथिन आ 2-3 दिन घुमथिन घामथिन, या 4 दिन अहीं लग रहि जेथिन, 2-3 दिन लए नैहर जेथिन। हुनका जे समय रहै छै ओहिमे टिकट काटल रहै छै, तऽ ओहिमे अहाँके की पुछथिन? तऽ नहि पूछै छथि। तऽ आइ अहाँ सबके से बाप रे बाप आइ काल्हिके पुतोहु, तऽ आइ इहो दिन याद करियौ जे पहिलकाके पुतोहुके जखन अहाँ सबके पावर देल गेल तखन मिसयूज केलियै। तऽ जखन कोनो भी ककरो अगर पावर देल जाइ छै तऽ मिसयूज होइ छै, तऽ सत्ता छीन लेल जाइ छै, चाहे से देशके सत्ता होइ चाहे घरके सत्ता होइ। ताहि दुआरे ई हमेशा लोकके ध्यान रखबाक चाही जे हम जे सत्ता पर बैसल छी ओकरा नीकसँ निर्वहन करी। हम ई कहाँ कहै छी कि जे हँ अखनो कतेक गोटाके हँ हम कहै छियनि अहाँ अहाँ नहि जाउ, जिनका सासुरसँ नहि बनै छनि पुरुष नहि जायत, लेकिन महिलाके रोकैके कतहुसँ ई सही नहि छै। तऽ अखन अगर लड़की सब महिला सब अपने मोने जाइ छथि तऽ सच पूछी तऽ हमरा दिलमे ठंडक पड़ैया जे हमसब तऽ बहुत भुगतने छी। जे नैहरमे काज यऽ, उत्सव यऽ, चीज यऽ आ नहि जेतै तऽ नहि जेतै, ई की भेलै? किछु कहियो नहि कऽ सकै, कहियो नहि सकै छी। केलाके बाद बुझिते छियै लोकके एकटा बदनामी बातचीत बहुत तरहके बात छलै। आइ काल्हिके तऽ कहि देलहुँ जे अहाँ तऽ रोकबो करबै तऽ रोकिओ नहि सकै छियै, लेकिन आब रोकैके कोनो रहिए नहि गेलै जे अहाँ रोकबै। तऽ इएह बात भेलै। आब अहाँके नहि पूछै छै तऽ एहिके पाछाँ एकटा छै व्यस्तता लोकके भऽ गेलै, लेकिन एहिके पाछाँ इहो छै अगर जे गामोमे छथिन तऽ अहाँके नहि पूछतै, कारण हम सहीमे जतऽ सिखबैके काज पड़तै ओतऽ सिखेबे करबै। हमहूँ हमरो सबके जतऽ ठेस लागल अछि ने, बेटीके की पूरा दुनिआँके सिखबै छियै जे एतऽ एना चलब, एतऽ एना चलब। जतऽ हमरा ठेस लागल, मानवता कहै छै जतऽ अहाँके ठेस लागल तऽ ओ रोड़ी हटा दियौ, आ दानवता कहै छै जे हमरा ठेस लागल तऽ लागल, फल्लोँके किया नहि लगतै। तऽ जिनकामे मानवता छै ओ सिखेबे टा करथिन। तऽ चलू, जे हमरा ई बहुत दिनसँ भाव मोनमे खटकै छलै हन तऽ अहाँ सबके बीच रखलहुँ। तऽ ताहि दुआरे कोनो भी चीजके अति नहि कऽ दियै, जिनका हाथमे जे सत्ता रहत ओहि दुआरे समझबाक चाही जे कोन चीज केना करबाक चाही, नहि तऽ अहाँके स्वयं हाथसँ चलि जायत पावर। इएह होइ छै जे पावर केना यूज करी नहि करी, तऽ अपने हाथमे छै। चलू, अहाँ सबके वीडियो केहन लागल, और अंतमे जाइत जाइत अहाँ सब ई कमेंट करब जे हमरा तऽ लागैए हर एक व्यक्तिके घरमे भेले हैत, किनको अपना संगे नहि भेल हैत तऽ माँ संगे भेल हैत, बहिन संगे भेल हैत, दीदी संगे भेल हैत, मौसी संगे भेल हैत, दादी संगे भेल हैत, टोल पड़ोस आजू बाजू कतौ न कतौ आँखिसँ अहाँ सब ई घटना देखनहिये टा हेबै। तऽ अहाँ सब ई कमेंट करब जे हँ हमरो नैहरमे काज रहै और ई हमहूँ नहि गेलहुँ, या हमर दीदी नहि एलखिन, हमर माँ नहि गेलखिन, हमर चाची नहि गेलखिन। अहाँ सब ई कमेंट करब, ताहिसँ हमरा पता चलत जे किनका घरमे ई चीज नहि भेल छै। हमरा तऽ लागैए जे एके दूटा रेयरे केसमे ई घर छूटल हेतै। तऽ अहाँ सब ई कमेंट करब। चलू, एखन अहाँ सबसँ विदा लै छी, मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे। ताबत तक लेल सब गोटेके जय सियाराम, जय मिथिला।